तऽ हमर माय मरि गेल। जखन माय मरि गेल तऽ जाइत भाय नहि मानलक, कहलक जे रे तोरा भोज तऽ करहे पड़तौ। आब हम की करू? ओकरा सबके कहला पर हम अपन 3 बीघा खेत बेच कऽ सबके भोज खेलियै। ओकरे दोसर साल हमर बाप सेहो मरि गेल। बाप जे मरि गेल तऽ फेर गौआँ घरुआ सब नहि मानलक, तऽ की करू? आब 2 बीघा खेत बेच कऽ फेर भोज केलहुँ आ सबके हाड़ीके भरलहुँ। बाकी बचि गेल हमरा पासमे 1 बीघा खेत। तऽ जखन हम जवान भेलहुँ तऽ ओकरे बेच कऽ अपन बियाह केलहुँ आ बियाह कऽ कऽ एगो घर छुलासन के लेलहुँ। एना कऽ कऽ हमर जखन धूर धूर कऽ जमीन बिका गेल तऽ हमरा देहमे आगि फूकि देलक, हमरा गर्मी चढ़ि गेल। रे रे पड़ोसिया छे, रे पड़ोसिया भाय, की बात है रे? किया कुकुर जकाँ भूकै छे? खुजली कटला कुकुर जकाँ। रे भाय पड़ोसिया, तू तऽ जानिते छे जे हमर एक एक धूर खेत बिका गेल। से तऽ बुझिते छियौ, तऽ की भेलौ? हमर खेत जे बिका गेल से हमरा देह में गर्मी फूकि देलक। आब तू ही बता, हमर ई गर्मी केना शांत हेतै? रे माथा खराब भए गेल छौ? सभक खेत बिकाइ छै तऽ गर्मी शांत भए छै, तोरा उल्टे चढ़ि गेलौ। हाँ भाई पड़ोसिया, कनि कोनो उपाय जे बता दीता भाई तऽ हमर गर्मी शांत भऽ जायत। बता ने कोना गर्मी शांत हेतै? यदि तू नहि मानै छे तऽ सुन, तू भोरे भोरे नट्ठा भैंस के दूध आ टटका चूड़ा भोजन शुरू कऽ दही, तोहर सबटा गर्मी समाप्त भऽ जेतौ। एकटा बात कह तऽ भाई पड़ोसिया, नट्ठा भैंस के दूध निरोग होइ छै की? हाँ रे, नट्ठा भैंस के दूध तऽ पिठारो से गाढ़ होइ छै। हे भाई हे, दोसर से कीन कीन कऽ हम कतेक दिन खुआब? तोरा हम हाथ जोड़ै छियौ, कनि हमरा एगो नट्ठा भैंस जे खरीद दिते तऽ बड़ नीक रहितै। भैया एगो बात कह तऽ, कते पैसा लगतै नट्ठा भैंस के कीनऽ में? भैंस तऽ तोरा 10,000 में हेतौ। एना कर, तू 30,000 रुपया जेब में लऽ ले आ हमरा सने चल, खरीद देबो तोरा। ठीक छै भाई, तू रुक, हम कनि घर वाली से पूछ लै छियै आ पैसा लेने अबै छियौ, तखन दुनू गोरे अपने सब चलब। तो जो जल्दी अबिहें। हाँ हाँ भाई, हाँ तू 5 मिनट रुको, हम 5 घंटा में अबै छियौ। ठीक छै, जो जल्दी अबिहें। ठीक छै, अबै छियै, अबै छियै। सुनै छी रुपौली वाली? की कहै छी? कैला बड़बड़ केने छी? कोठी में जे नुका के रुपैया रखने छी ओहिमे से 30,000 रुपैया हमरा दऽ दिअ, हम जाइ छी नट्ठा भैंस कीनऽ। सच्चे कहै छी गे दीदी, गे दीदी? जाउ अहाँ जल्दी से जाउ। अहाँ जे भैंसी कीन के लेबै तऽ ओकरा हम दुहा लेबै, खीर पूरी कऽ लेबै आ नैहर चलि जेबै। अरे तरीके, अखन भैंस एबो ने कयल है आ एकरा देखियौ, भैंस दुहा लेबै, खीर पूरी कऽ लेबै आ नैहर चलि जेबै। हैं आइ तोरा हम छोड़बो नहीं, आई मार के धऽ देबो हम तोरा आई। गे my, गे my, रे तोरा लकवा धरतौ रे, रे गो मकबोता, गे my, गे my, मार देलक हमरा, सरदवा सौसे देर तूड़ देलक हमरा। आई मार देबो, आई मार देबो तोरा हम। कहू तो हंसब? हाँ, घरवैया के नहीं माने नहीं आ नहिरा के पुछारी, आई छोड़बो न तोरा आई हम। रे सरदुआ, हम नहीं रहबो तोरा लगे सरदुआ, हम जाइ छियौ नैहर, जाइ छियौ हम। हम अपन भैया के कह लेल जहिना पिछला बेर थुरबेने रहियो तहिना थुरबा देबो। हाँ? नहीं ये, यहाँ नहीं, हम नहीं जाऊ, ये हमरा छोड़ के अहाँ जे चलि जायब तो हम ककरा लग रहबै? ये नहीं जाओ, नहीं जाओ अहाँ। नहीं, हम जेबे करबै, जाइ छी हम, जाइ छी। हे सुनू सुनू सुनू, नहीं है ये, कहीं रुकू नहीं है। हे चलि गेलै जा। हे आब की करू? हे आब की हेतै? हमहूँ जाइ छी पाछू पाछू वापस लाबऽ लए, कहीं जे नहीं एलै तऽ बड़ जुलुम भऽ जेतै। की कहू भाई साहेब, हम एक भाई आ एक बहिन छी। बाबू आ माय दुनू मरि गेल। हम बहिन के बियाह दुरागमन करा कऽ सासुर पठा देलियै, लेकिन हमर बहिनोइ जे भेलै से बड्ड बेकार। जहियासँ हमर बहिन बियाह कऽ कऽ ससुरारि गेलैए, सब दिन उड़ी बिड़ी लागले रहै छै, भागि भागि कऽ हमरे लग चलि आबै छै, 10 दिन नहि घरमे रहै छै। ओकरे सोचमे हमर देह गलल जाइए। की करू, एहि बेर अखाड़मे आयल रहै, फेरो मारने पिटने रहै तऽ समझा बुझा के भेज देलियै। तहियासँ आइ तक घुरि के नहि एलै। हम गोर लगै छियनि दुर्गा महारानीके जे ओकरा घर बैस जाय। भैया, बौआ तू चुप रह, तोरा फेर मारलक उ साला। हाँ भैया, हम पोता के कथू नहीं कहलिए आ तैयो हमरा देखा के न थोड़ देलक। हाँ बौआ, बात की भेल से कह। ओ भैया, उ कहलकै हम जाइ छी भैंसी कीन, तो हम कहलिए कि हमरा नैहर में भाई है भौजाई है, ओकरा लेल खीर पूरी कर लेबै आ नैहर चल जेबै। नैहरा में भाइयो खायत आ भौजाइयो खायत। ताहि लागी देखत न उ लकवा वाला हमरा लाठी से पिटलक। बाप रो बाप, उ साला तोरा फेर मारलक। तू चिंता नहीं कर, आब दही ओकरा जूता सब मारते मारते ओकरा मुंह पर चमड़ा खींच लेबै। तू नहीं कान। गोर लगै छी भैया। आबि गेल रे सार, तोरा हम पूछे छियो, तू एक बेर मारलही दू बेर मारलही से हम बर्दाश्त केलियो, आ तू फेर जब मारलही है आई बेर तोरा हम एको गो चमड़ा खाली नहीं जा देबो। हे भैया, हे हे कोन साल कहै छियो? हे 85 लाठी मारलियै ये। हे तू झूठ बजबे, तू 50 लाठी मारने छी रे। हे हे एम्हर आउ न, कहू तो हम अहाँके 50 लाठी से बेसी मारलो हन की? कहू तो अहाँ सब, एकरा किनको लाज लगै छै जे एकर जेठ भाय खड़ा छै? रे रे बेठुआ, तोरा किनको लाज नहीं लगै छौ जे हम ओकर जेठ भाय खड़ा छियै? सार कहीं के तोरा हम मार लाठी से सोझ कऽ देबो। हम बौआ कल्याण के टाउन में बियाह कऽ देबनि, टाउन में। हे भैया, हे हे जे बात बीत गेलै से बीत गेलै भैया, हमरा बिदागरी कऽ दिअ। हमरा घर में केओ नहीं छै, चोरबा सब सब कुछ चोरा के लऽ जेतै। हमरा जल्दी से बिदागरी कऽ दिअ। हम कहै छियो सार, जो हमरा लग से बेसी हल्ला केले त मार जूता से। हे हे आब गलती नहीं हेतै भैया, हे हे हमरा छोड़ दिअ, हे आब एकरा हम नहीं मारबै, हमरा बिदागरी कऽ दिअ। रे एनी साइड में खड़ा रह, हम जाइ छियै बहिन सब पूछऽ लेल। अगर जे उ कहतौ तो हम बिदागरी कऽ देबो, आ नहीं तो देख लही जूता। गोर लगै छियै हे दरभंगा के भरल बाबा। रे रे भरल बाबा छै कि बढ़म बाबा? हे हाँ गलती भऽ गेल भैया, हे बढ़म बाबा छै, बढ़म बाबा। बौआ गे गे बौआ सोना कल्याण। की कहै छै भैया? गे बौआ, सबके घर में झगड़ा रगड़ा होइ छै, की करबहक? हे एक बार और जा, एमकी जे मारता तो तू डायरेक्ट अइह, तोरा हम टाउन में बियाह कऽ देब, टाउन में। ओ भैया, हम ओना नहीं जेबै। त की कहै छह, कह त। जाबे उ 5 बेर कान धऽ कऽ उठ बैठ नहीं करतै ताबे हम ओकरा घर में जेबे नहीं करबै। उ की ओकर बापो करते, तू चिंता नहीं कर, स्थिर रह। यौ मेहमान छी। भैया की बात है भैया? बौआ की कहै छै जे जाले 5 बेर कान धऽ कऽ उठि बैठ नहीं करते ताले हम ओकरा घर नहीं जेबै, आ गनतै उहे, हम पढ़ल लिखल नहीं छी। दूर तोरा भला के, ई अहाँके सोहंदा बुझाइया? हम एखने कान धऽ कऽ उठि बैठ जे करू तऽ कते लोक सीख लेतै, लगतै एखुनते से कान धऽ कऽ उठि बैठ करब। हो भैया, हमरा साथी अहीं जे कान धऽ कऽ उठि बैठ कऽ लेतियै तऽ केहन रहितै? रे रे घर वाली छौ तोहर, तऽ तू कान धऽ कऽ उठि बैठ करबीही कि हम उठि बैठ करबै? से तऽ अहाँ ठीके कहै छी। हे अहाँ गिनियौ तऽ हम उठि बैठ करै छी। 1 2 3 4। हे हे आब चलू, भऽ गेलै, आइ दिन से हम अहाँके नहीं मारब, चलू। रे तोरा भला के, रे कनियो लाज लगै छौ? सौंसे लाठी घुसिया देबौ अखने हम सार। गिन बौआ गिन, अखन नहीं भेलौ है। रे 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 बेठुआ घरायन रे, हमर तऽ उ घर वाली छै तऽ हम पजियबै छै, आ तोहर के छौ जे तू ओना करै छी? हैं रहु तोरी के, धिया पुता सब पोसली हम, तऽ ओकरा हम दुलार नहीं करिए तऽ तू करबी? मारि पेना से हम। बौआ गे कते भेलौ? अखन तऽ 4 भेलैये। अच्छा ठीक छै, फेनु से गिन बौआ, 1 2 से गिन है। रे रे 7, तू उठ बैठ कर। 1 2 3 4 5। भऽ गेलै? हाँ भैया भऽ गेलै। के बौआ आब ट्रेन छूट जेतौ, जल्दी से मेहमान के साथ चलि जो। ओ भैया हम नहीं जेबै। तऽ आब की कहै छह करऽ लेल? ओ भैया ई मर्दवा माँ बड मारने, हम थूक फेकै छियै आ ओकरा चाटऽ पड़तै। जाबे ई नहि चटतै ताबे हम नहि जेबै। यौ मेहमान छी। की कहै छी भैया? हमर बहिन की कहलक से सुनलियै? यौ महाराज, हैं अहाँ की सोहनता बुझाइया जे ओकर हम थूक चटियै? हैं हम अखन जे थूक चाटऽ लगियै तऽ कते गोरा सीख लेतै, सीख लेतै तखनिये चाटऽ लगतै। अरे जखन तू मारलही तखन ई नहि सोचलही? बौआ तू थूक फेंक, एकरा चाटहे पड़तै। आ थू। रे सार, आब जल्दी से चाट एकरा। हे भैया हे, बहुते है, मन नहीं मानै छै, नहीं सम्हरतै भैया। हमर विचार छै जे दुनू गोरे आधा आधा चाट लीती तऽ केहन रहितै? रे सार कहीं के, रे घर वाली हो तोहर आ थूक चाटिए हम, तू नहीं रखबिही तऽ हम ओकरा दोसर बियाह कऽ देबै। थूक चाट, नहीं तऽ तोरा मारिते मारिते सोझ कऽ देबौ। बहिन हमर 1 2 3 गिनतो, ताले में चाटि ले, नहीं तऽ नहीं छोड़बो। ठीक छै भैया, कहियो ने गिनल है। बहिन गिनहक तऽ? 1 2 3। आब भऽ गेलै भैया। हे जनसेवा के समय खुला वाला है, कनी बिदागरी कऽ दियौ जल्दी से। हे बौआ आब तू जा, आइ दिन सँ। ओ भैया। गे बौआ, गे बौआ, गे बौआ, गे बौआ। गे बौ, गे बौ, गे बौ। रे रे बेठुआ, हम कहै छियौ ककरो बेटी बहिन के बिदागरी होइ छै तऽ कनै छै, आ तू कैला कनै छी रे? उ कनै छै तऽ हमरो छाती फाटऽ लगैया। आरो तोरी के। हे बहिन आब जा, बहुत देर भऽ गेल, जा। चलू चलू अपने सब चलू।